छियै। अब बड़ जगह हेतै छोरा जरे घूम त एना त जुआ खेलते खेलते सबटा पाइ हारि गेलै, कहियो त जीते होला ने। कथी त टुनकी वाला हे ओना करे डरा दै छियै। का डरेली गा? देखो ओइ बेर ना भटका किनही पड़त, ओइ बेर हमही पैसा देने छली भटका ला, एदन भटका नै किन देबै त हमरा नै बजायब अहाँ। ये त हम ढोआ जमा करै छी ने, किन देम ने। कथी सब लेबै से कहू? नागिन लेबै, चिड़चुड़ी लेबै, चकरी लेबै, और कथी और बाजू ना? फुलझड़ी सबटा चाही, जते बजले सबटा। सबटा? हां जे ओते में त हमर 2 कट्ठा बिका जेतै। बिका जेतै त बिका जेतै। आइयो पैसा जमा केने से दियो ना। गे जमा केने छली हारि गेली गा। उहे त खरी कहां के जुएरी कहां के चोर। तब लोक नहीं साथ दे त कथी करिए? तोरो नाम लक एक बेरी देखलिए त हारि गेली गा। नाम लक कोन कहियो जर फुटी कौरी न रहे कत से। मेरा सोना टेंशन नहीं लो, हमरा जना झगड़ू लड़ू नहीं। अहाँ के लेल हमरा की करऽ पड़तै नहीं करऽ पड़तै हमरा दिमाग में बात चल रहल है। सब दिन में ना फेंकते फेंकते फेंकते। एहि बेर पक्का हम अहाँ के लागी नहीं किन देली ना त हम एक बाप के बेटा नहीं, ई बात अहाँ बुझ लिअ। हां त एबे जाने किन देलै त छोड़े देब अहाँ के, कोनो ढंगे के नहीं जाय छी। रो तोरी के एगो भटका लगाने छोड़े देते। छोड़ी हम छोड़ देबे, हम तो कोनो न कोनो उपाय लगाइए लेबे। कमियो तिहार में कते काम काज होय है, करते करते मन थाकि गेल हमरा त। आ 4 दिन से घर में लागले के लागले। केकरा खातिर करब भौजी अब की के परब, भैया अरब गइले ना, कि भैया अरब गइले ना, कि छठी घाट केकरा संगे जाइब, आ भैया अरब गइले ना। आय भौजी केकरा जोरे जइबी? घर वाला से कम छी अहाँ। हम ओहि द्वारा गीत गौलिय कि भैया त है अरब, त हमर भौजी एम की बेर जते केकरा जने। हां त देवर है ना, त देवर जने जेबै। हां सो गायक बनल लगे, सो स्वीट स्वीट हार्ट। My कहाँ है? My घर में। जी एकटा बात कहू, एम की बेर ना हम छुरछुरी फोड़ब, हैं अहाँ हमर हाथ पकड़ब आ दुनू को ये ना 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 ना। 5 साल के बौआ छियै गायक भेलो गीत गाबल खत्म भ गेलै, ताले खत्म भ गेलो ना। त ये ना सुन, ई पैसा ले आ के के बाजार से जो केरा किन नहीं आगा। तो बाजार से केरा त किन्ने हेबे। हां तो हमहू कुछ कुछ लेबे ना, नागिन भटका लेबे, चिरचिरी लेबे ना। देखी उ सब फोड़े के कोनो जरूरत नहीं छै बुझलिए, पैसा जियान होय छै, बिना मतलब के फोड़ लेली, फोड़ के कथी होय है? आई के my त अते लोग जियान करे तो ओकरा मजा आबे ना। दिमाग नहीं है उ लोग सब के, जो नहीं नहीं धिया पुता उ सब चीज करे। हां बड़का भ गेली आब ना। हे ये ना सुन केरा कनी कचगरे लिय बुझलिए, बाकी है ना छठ के 2-3 दिन। हाँ। तो जो लेने आई है कचगरे लिय। अच्छा नहीं लेबी आ तो फिर मिलबो न करैत रह जे केरा। 8-10 हाथा के जति क्या? हां त ओते लाली आ ये ना अलग से ल लियो 2-3 हाथा। हेते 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 जो 2 हजार रुपया दे जल्दी अटक नहीं जेबे रास्ता में। हे तू ये ना ई सब के के साइड मुइला नहीं ठीक लगी करै छियै तखन ता से उहे करै छियै। हाय गाइस, मैं आपको बताना चाहता हूँ, मैं और मेरा दोस्त गेम खेलकर कई सालों से समय के साथ साथ पैसा भी अर्न कर रहा हूँ, जिसका नाम है 1xBet। 1xBet पर आप गेम भी खेल सकते हो, बैट भी लगा सकते हो और कई तरह की प्रमोशन में भी भाग ले सकते हो। इंटरेस्टिंग बात तो ये भी है, आप काम भी करो और गेम खेलकर पैसा भी जीतो। 1xBet most reliable book maker है। मैक्स our winning app अपनी ईमानदारी से रिसीव करेंगे तो दोस्तों 1xBet पर आप बैट लगा सकते हो और केवल स्कोर अनुमान लगाकर आप पैसा जीत सकते हो। एक और दिलचस्प बात तो ये है कि इसी मंथ में 2020 लगातार आयोजित किया जाएगा, मतलब कि डबल प्रॉफिट, जिसमें आपका favourite team India, West Indies और न्यूजीलैंड की टीम भी होंगे। और मेरे सब्सक्राइबर फर्स्ट डिपॉजिट पर 26,000 जीत सकते हो मेरे प्रोमो कोड यूज करने पर, और अपने जीते हुए पैसे को आसानी से पेटीएम, यूपीआई और अदर मेथड से आप विथड्रॉ कर सकते हो। आपको 1xBet website पर जाना है और वहाँ जाकर मेरा प्रोमो कोड यूज करना है, और मेरा प्रोमो कोड यूज करके आपको मिलता है कैश प्राइज। अब किस्मत का वेट मत करो, 1xBet पर अपना सारे सपने सच करो। बंठू ये हमर वाईफाई कथी भेलो? एक बीता कहै न कोनो नुका छियै। पबनी के शॉपिंग करे ले नै जेबै? अरे पबनी के शॉपिंग किया करबै? अरे कथी नै छै अपना बारी पर? आय लताम छै, कटहर छै, जते चीज चाही केरा सब किछ बारीए पर है, त झूठे के पाइ फेक जेबै। बेटी कहिया हम कपड़ा लेबै छठ में? दसै में किने देने रहिया, फेर ओकरा दीपावलियो में चाही, छठो में चाही, कथी छियै? हां त कथी छियै? ये बेसने बुझ बुझली कि नै सब कुछ के गाछ लगा दे कपड़ो के गाछ लगा दह न आगो बा कथि छै मशीन गए हैं हां त कथि है चुटा बेटी उ सब नहीं सोच बुझली ना ए कंजर के जन्म तन दुई हफ्ता कपड़ो नै लेतै अरे ले नहीं छले अगला साल किन देबौ छठ पर त हम लेबै ने साड़ी एकरा किने देबै तोरा केला किन देबौ ये माय ए बंठू त पाबनि जे हम करबै हाथ उठेबै त पुरने साड़ी पिन के हाथ उठेबै सब कोई पर पाबनि में घर त खाली कइया ले छै आ तोरो पाई देखने मन बढ़ै छौ कोनो जरूरी नहीं छै जे पुरानका कपड़ा है ने तकरा धो धा ली आयरन क लिया रंग मारि ली हां ओ बाबू तोरा सन आदमी नहीं देखले दुनिया में कंजर कहां के आइ गए हमरा बारी में कोन फल नहीं छै हैं कथी नहीं छै केरा छै बरहर छै लीची लताम जते है सब है लोग के देखै छियै लेकिन खाइ त छी अपने ने ककरो दै नहीं छियै ने गए छोड़ दे एकरा बात में नहीं रे बंठू के बात में चल ये बंठू के पैसा चोरा के रखने छै 5000 ओए शॉपिंग करबे चल बेटिया हां 5000 कोन दन ई सब चोरी करल के पतो न पावे देलक खैर छोड़ू नाम हमर वाईफाई रहै छी हाईफाई या या हमरा बुझाया ई वाईफाई पागल है अत्ते सटा सटा के कोनो केरा रोपलक या दरो नहीं बढ़िया जी का आवा जाए वाला बाप रे बाप ई तो पूरा टावर जी का केरा सब है आ हम जाय छली बाजार हमहू कोनो मूर्ख थोड़ी ने छियै हां एई वाला में ना ओहो के दिया हम तो बिसरा गेल छली हम ओना थोड़ी ककरो केरा काटब ओना जे कटे कहने तो कहने बोल ने जलम भ जाए 5 रुपया चढ़ा दै छी जय हो केरा महाराज तोरा हम कत्ल करै छियै कते खुबरा रहल है रे साहब की चाले के चीरा भूत अरे सा रुक ने मारो वाईफाई how कथी करै छियै त कुछ नहीं ई कथी हो ये हसुआ अरे सार तू हसुआ लक के हो नहीं केरा न केरा नहीं कटे छलिए तू कथी घास काटे रही केरा में देख तोरा केरा में ना बहुते कचरा लागल देख ई सब पहिले सफा कर दी छ कनी बगान तोर सुंदर देखे में लगत तै लागी ओ तो तू कहिया से सर सफाई वाला काम करे लगली आप सरकारी नौकरी नहीं लगे है तो हम सोचली कि सामाजिक कोनो दायरा में रह के है ना अच्छा अच्छा काम करी ताकि समाज में हमर नाम रहे तूहो सब कर क्या दिन जीवा हैं से कह अच्छा तो तू सर सफाई वाला काम करी छे त नै तो हमर जे ओइ का ओइ केरा के गाछी में से 3 गो घौर जे साफ भेलै बौआ तू ही करने छे झूठ ने बजिए बात वो सफाई हम ही कर देलिया तू तो कते हैया बिजली बिजलो आ बिजलो तोरा घर वाली इमेज बनल है हमर हो इमेज त तोहरा खनी हम की करबो से हम करबो बौआ रो इमेज तोरा हम एते मेहनत से भरि गांव में ककरो हम देखा देखा के रखै छी सबके ककरो भीड़ा न दै छी आ तू नुका नुका आबि के हमरे गाछ के हमरे केरा चोरी करबी अरे छठ के लागी त हम अपने रखले छी हैया देखियौ केरा काटे छले देखियौ नहीं है नहीं है अहाँ मर जाओ हम नहीं केरा केरा हम कल मोरा मोर तो तोरे ने बाप मोर तो हम कल मोरबे छै हमर भौजी पूजो नहीं करे हमर माई पूजा करे के बात बजी आये त हमरा में से चोरी करल मिललो तोरा हैं छठ तोरे टा माई ने भरि गांव के लोग करे छै हमहू करे छी कहां ना चोरी करने फिर है तोरा माई सिखेलकौ पर तो सब दिन के निकम्मे रह गेले हमरे में ले चोरी कर कहले फटक्का आन देला त बम में फोड़ देलके अरे ना बता हम चोर चक्का के ई जे छै ने सब दिन तोहर याद धंधा तोरा माई बाप सिखै छौ अरे गार्जियन लऽ के जाओ तोरा गार्जियन के कह अरे हो गोर लगे छै चोरवा कहां के तोरा ये हम फुट्टा कहीं का चोर बंडोल केरा काट लेलका नहीं काटलकै बच गेलै घरे चल बिछलो सरदुआ के औकात त फटक्का किने के त छुरछुरिया किन देते चोरी करे के कोन जरूर छले मीना कनिया आय कथी करै छ कहाँ कुछो बैसल छलिए कहले चूल्ही नीप दै छै की कहै बना लेन त खाना बना लै छी त आब अहाँ नीपू न त जा जा तसला में पानि करके लाब जा अच्छा तरी वाली भौजी हां अहाँ सबके लाज विचार छै कि ने परो पाबनि के दिन में कथी ले बात सुनऽ चाहै छियै कथी भेलै से कथी भेलै पूछियो पूछियो ओकरा से कथी भेलै रे कहां कथी भेलै गा फेर झुलबै जा हमर केरा केरा के बगान छै ने गाछबाड़ी पर तई में जाके सरासर सरासर केरा काटे छल। हम पकड़लियै एकरा आँखि से। केरा केरा काटे छलियै? आ काटे छली त 5 रुपया चढ़ा के काटे छली ना। देखियो हम तोरा पैसा दै छलियै केरा किन के लाबै लेकिन आइ आ देखो चोरी के लगे गेली। चोरियो ने छठि लग छै, छठि के कबुला छै केरा, तकरा जे चोरी करते कते बड़का हरी छोड़ते छठि परमेश्वरी एकरा। पावन तिहार के चीज त चोरी करबा के नहीं चाही। बरू मांगती हम दऽ देतियै ने। ए तू कान दिया वाला चकला ते झूठ बाजे छाव। एगो नेबो त केकरो तोरी नहीं दी छ तू। कथि ले तू चोरबे गेल छली? पैसा देलियै ने तोरा हम। बोल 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 कल चोरी कर छली कहियो ना। बोलही ने मुंह में कान गेल कथि भए गेलै बदल खसुआ के। अहाँ जाउ बुआ जाउ। हां से त हम जाइले देबे करै छियै, इलाज करै छी, लेकिन समझा देबै। 3टा घर पहिलो कटल है, समझा लिय। हां नहीं नहीं पहिलो नहीं लावल काट के खाई घर में क्या। बोल बोल ना सुन नहीं छी चल गेलै। हां चल गेलै तोर बाप चल गेल। बोल ना तो तू ओकरे सामने में कैला हमरा पूछे चल ओकरे बेटी के लागी। ओकरे बेटी के लागी केरा काट छलिए ना। ओकर बेटी डिमांड रखने चले हमरा लग कि हमरा फुलझड़ी किन देब, चिचिरी किन देब ना। क्या बात के गर्लफ्रेंड ए गर्लफ्रेंड त my त तू कहती ना ओकर बाप के हम एक से एक बात कहती है कि ना। तो तोरे बेटी डिमांड केने छला गई गई कैला एना बज छ हमरा जीते गाड़ दे तू। अरे तो ओकर बेटी के ठिका हम लेना छियै, फुलझड़ी आ पटका किन के देबै। हां बहुत छियै देख कि तू आर भाषा नहीं बुझै छी। जवान जान रहे गर्लफ्रेंड रहे ना त ठिका जोत पड़े। ए my दल के तोरा केरा तैसे मतलब नहीं छौ तोरा। आ दोसर के बेटी खाली छिछियाल फुरै छी। हम त दिमाग लगलिया कतौ के केरा चाही ने, बाड़ी के होया चाहे बाजार के होय। तो अपन काट लेलिए। आ भगवान ई दिमाग नहीं देतो तोरा जे छठ परमेश्वरी के के चोरी तोरी कर के नहीं चढ़े है। दिमाग देने है 5 टका चढ़ा के ओइ चोरी करे चलिए। होशियार के बेटा छै ने ये my. हां the दियो 500 कैला बेकार के चोर बनाइबे यहाँ पबनियो त्योहार में। त हम सूर्य में कहले हमरा कनी मनी the they. नहीं तो हमरा हरकत बिगड़ पूरा के है त कनी मनी the दे के मतलब कथि है? आइ तो वे बंठू के बेटी भेटला। त एकरा बहिन के कते दिन से कहै छी हमरा अहाँ प्रपोज करू प्रपोज करू। ले तोरा छठ के बाद